मोटर लगा के पानि देलियै ग आ कमाइ लए देखै छी कोइ आबै नहि छै देह हाथ भिने दुखाइए असगर की करू। कहै छियै ने लोगो आरके घरमे जे आदमी आर छै खाली खाइए मने रहै छै आ कोनो काम नहि करै छै। कहै छै जनो ताकि के ला लगा दे 2-4 किलो धाने ने लेतै, सेहो नहि करै छै। आब की करियै, आब असगर तऽ कमबऽ पड़तै। उन्हर केना खड़बड़ खड़बड़ करि जाइ छै क्यों? छौरी आबै छै छान कर दे। अरे ते हगे कतऽ जाइ छी ढकिया लऽ कऽ गे? कतऽ जाइ छी तोरा कोनो मतलब? नहि मतलब नहि जे से अहाँ पूछै छियौ कतऽ जाइ छै। आ तू कथी करै छियै तऽ बैठ के? हम लहसुन आओर कमबै छियै। ला ने कमा दे ने कनी लहसुन। हाँ। हम अपना खेत में कामे नहीं करते, तोहर हम लहसुन कमा दियौ। अगे कमा देबी तऽ कथी हेतौ? आँय कमा ला आबै छौ से? नहि तऽ इएह कहै छियौ सिखा दे, हमरा नहि होइ छै। बियाह कर लेबी तऽ नहि हेतौ? नहि करबै एखन बियाह, चैतमे कोनो बियाह होइ छै? आँय? मन मिलै छै तऽ चैत ने बैसाख। तऽ ककरा जरा मन मिला लियै? तऽ साँच छै तोरा जरे के मन मिले तो? कहै छियौ आ तोहूँ छी एकटा तऽ भाइये नहि दै छी। ऐ कथी हम छियै एकटा? नहि एकटा कुमार छी ने ताबे। तऽ कथी तू कहै लए कथी चाहै छी? नहि कहलियौ आब मोहन जे मिलल रहितै ने तऽ कमाइ लए जरे जरे नीक लगितै। नीक लगतै एकरा संगे मन मिलतै कहाने। तऽ ले नहि हम नहि हम जाइ छियौ एहन गप्पा नहि ठोकै छी छौड़ा खाइ के नहि तऽ। गै कनी काल बैठ ने तोरा देख देख के कमबै लए आओर नीक लगतै। एहन रौद में हम नहीं बैठे छियै। हाँ गै भेष निकाल के ओढ़ा देबो नहि तऽ छत्ता बना दै छै ढकिया के। ढकिया के तू किन देले छी ढकिया, ढकिया के बना दै छी छत्ता। गे तू खाली हमरा पर कहै छी हम कीन देबो, हम तोर के तू से कीन देबो? तू हमर कोई नहीं छी आ बने के कोशिशो नहीं करिहा, मुंह देखने छी आना में। गे खाली एने में मुंह देखै छै, आइकाल्हि लोग तऽ दर्पणे में देख लै छै। दर्पणे में देख लै छै। एक दोसर के मुंह देखै छै तऽ ओही में देखा जाइ छै। अगे उ तऽ कथी बतर बतर करै आ उ कथी लगेने छी धए के ने स्प्रिंग सेट गए? ई हाँ तऽ तोरा कहै छाती फटै छै लगेने छी हम। तऽ ओते टा के गाड़ी पहिया जाइ तऽ लगबै छै। अरे हम कुछो लगायो कि नहीं लगाओ तोरा ऐसे कोन लेना देना से पहिने कह नहि तऽ। एकटा मतलब कहलियौ ग। मतलब कहलियै कहानी मतलब कहै छै। ई छोरी तऽ हमरा बुझाइ पड़ैए दोसरे रंग छै। छियै नहि करै। आ कथी कहली कहते? नहि हम कहै छियै आब की करबै, सुखायल जाइ छै रसून बुझली ने। हाँ हम तऽ कहै छियै हमर दाबा हमर दाबा बजबी ना तऽ चुरकी नोच लेबो। नहि तोहर जा कहियो बजलियौ? आ बजबो नहि करिहा छोड़ा। नहि बजबै जे देखै छियै छोरी के दोसर छोड़ा लए केना केना करै छै। केना केना करै छै कहाने। देखिए हमर फोनो चलि एलै। ककर फोन छियै? बॉयफ्रेंड के। गे तखन तऽ कहै छली कोइ नहि छै, अखन कथी भऽ गेलौ गे? हमरो देखऽ दे ने गे। जाओ ना बड़ा आबै छै सटल मारबो से। हाँ छोरी तऽ लफड़ा छै, ई बड़द होइ छै मरखा, ई तऽ छोरिये मरखा भऽ गेल छै। कथी कहली? नहि कहलियै मोबाइल में बड़ी बढ़िया टोन बज राखने छी। मुँह समार के बजिया नहीं तऽ जी घैच के हाथ में लटका देबो। कहबो नहि किछो कहबो जो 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 करै छै। एलियै रसून कमाइ लए, आब हेतै रसून कमायल? रसून रसून कहै छै तऽ कि लहसुन कहै छै? लहसुन कहै छै। रसून रसून करै छै। बैठ ने गे कनिका। कैला बैठबो से? तोरा देख देख के कमेबै। हमरा देख के कैला कमेबै? हम के छी तोहर से हमरा देख के कमेबै? नहि तऽ नहि कोइ छी तऽ आब बैठ के गप सप करबी ने नीक तऽ बेजाय। एहन रौद में हम नहि करै छियै गप सप, कहाँ नहि करै संग गप सप करै ले छियै। ले ले आब तोहर जे है विचार छै, हम तऽ अपन कमबै छी, हमर खेतमे नहि कमेबै तऽ के कमायब? ई छौड़ा इएह करला आबै छै, देखी ने अनगुछ एकटा क्यारियो नहि कमाइन छै आ छौड़ी मौगी जाइ छै तकरा बजा बजा के जिसकाबै छै। रुक हम गाँव में जाइ छी सबके कहि देबो तब तोरा देखिया की करतौ। गे हमर बारे में नहि किछो कहिए ककरो। कहबे करबो, तू सबके जिसकाइ छी ना बजा बजा के, नहीं तऽ इतना रौद में लोग घर में रहै छै, तऽ लहसुन नहि कमाइ लए आबै छै एहन रौद में, बुझली ने? अगर नहि कमेबै तऽ हमरा के छै कमबै वाला? हाँ तऽ के छै कोइ नहि कमबै वाला? छै। तऽ कमबै के टाइम में सुतल रहै छी आ आ नहि अखनी आबै छी कमबै ला। रुक हम जाइ छी गाँव में सबके कहि देबै। देख के एकटा हमर फेकुआ पार्टनर छै, ओहो हरदम छोड़िए मोगी मने रहै छै। कहै छियै कहियो दुनूटा सीना में पकड़ेबी ना तब दुनूटा के मुँहे मुँह थपड़ेबो। अगे उ छोड़ा बड़ बलगर छै, कोनो छोड़ी के नहि जीता दै छै, उल्टा तऽ हमहूँ बड़ बलगर छियै। तऽ हमरा लग नहि ओने आबै, छोड़े लए धक्का मारिया। छोड़े लए नहि गेलही गे? जाइ छियै रे छोड़ा। अगे रुक ना गई गई। नहि रुकै कनी बैठ ना। तऽ पकड़ै छी कैला? नहि पकड़ै छी, कनी बैठ ना। गप सप करब गै। बुझै नहि छी तू। तऽ हटि कऽ बैठ ना। कनि बैठ ना ए, आब ओ, तू चलि जाइ छी तऽ हमरा कमाइयो लए नहि नीक लगै छै। ओइ छोरा कथी खेने छे हमरा कम नहि गन्हाइ छै ओने जा। अगे सुपारी खा लै छियै तऽ मन पचपचाइत रहै छै, तोरा एना होइत रहै छौ। मन पचपचाइत रहै। अगे ई धनिया और अथी होइ छै गे, फुलाले महकै छै। आ मुँहमे कथी ठुसने छी? सुन ने कहै छियौ। आ तऽ कनि हटि के बात कर न। ए सटि गेलियै तऽ कथी भऽ गेलो गे? एते कहाँ रौद लगतै, दिमाग खराब। अल्हुआ कतबे कतबे भेल है ने, दिमाग खराबी। खादो ने देलकै अल्हुमे, दिमाग खराब। छौड़ेटा खाली छीट दे है भऽ गेलै। खाद देतै तब ने अल्हु हेतियै। दिमाग खराब। कतौ कतौ छै अल्हु, कतौ कतौ आ छै अल्हु नहिए ने एकोटा भेल। खा देला बुढ़वा कंचूस छै, बड़ मक्खी चूस बुढ़वा छै। अपना खाला होटल में एकदम भिनसरे भिनसरे चाय पीतौ, एकदम भिनसरे भिनसरे। आ खाद में बल्हू में देला खाद नहीं होइ छै बुढ़वा के। एहि गाछ में हेतै अल्हू की? देखছি यहाँ टा देखिए एतबे एते पात रहे तब अल्हू नहीं है भेल की? एनंग में हेतै कहूँ पेट भरतै? या एकटा अल्हू है, एतबे टा अल्हू तऽ की हेतै? आ एकटा रौदा, ई रौदो केहन टटहिया उगै है, सोझल लगै है देहेमे। ओ तोरी के गै, कतऽ गेल छली ओना गै? कथी भेलै तोरा के? कतऽ गेल छली से? घूमे ला। घूमे ला गेल छली? हाँ। देखी ने गे, हमर बाबू केहन है ने, अल्हूमे खाद धोआ नहि देने है, से एकोटा अल्हू नहि बैठलै। कनि कोरि देने गे, हम पीछे छियै। कोर देने ने। सुन ने गे, बड़ रौद लगल जाइ छै ने। सुनही ने, एकटा बात कहबो, बुझलियै? कथी? हमर ओ तऽ अथी है बाबूके कथी के है से, छता लऽ कऽ जो आ पानि लऽ के, नहि तऽ तूही लऽ कऽ चलि आबि हे गे। हम पानि नौकर छी तोरा के? नहि लाबि दे तूही गे। नौकर छी तोरा के? नौकर नहि छी तऽ एहिना सुन। ए कथी बोल। पानि लाबि दे ने, हमरा बड़ प्यास लगल हम छै। जाइ छी। तऽ दोसर दिन हम तोरो लाबि देबौ गे, तोहर बकरी चरा देबो, रोमि देबो तब दोसर दिना। केहन बकरी रोमि दैत रहै छौ तोहर। आइ हमरा तू पानि लाबि दे ने, जो ने के पानि लाबि दे हे। नहीं जेबी हम। हाँ तो ओहि दिन हम कामे तोरो छौ हमरा बकरी के। ने, तोरो बकरी ने हम रोमि देबो ओहि दिना। कहै छै जो बकरी घुरा दे हे। कथी? कथी करै छी? ओ तरीका। ए कथी कथी बजै छी? चल चल रे, कथी कथी चल चल। एतऽ आ ना। अब तो या ना। ये ये तो या ये ना। दीदी एते आ ना। अल्हुआ कोरि दे हमरा, या ना अल्हुआ दऽ देबो कनि कनि के। अल्हू छै एते। कथी कथी बजै छै कि दीदी हमरा से? ई छोड़ा। हाँ। ये ई छोड़ा, हम जाइ छले खसत फेके, ई कथी कहै छै हमरा आने के, कनिक लहसुन कमाइ छै से कनिक बैठ के बात करबै तब हमरा लहसुन कमाइ नीक लगतै। कहलकै देख ने छोड़ा एक हाँ, हम से आलू गोरै छी, कनि बेट निमन लगले। तू कहै छली? नहि, हम कहै छलियै पानि लाबि दे कहै छलियै ओकरा। तऽ उ तोर के छै से तोरा पानि लाबि देतौ? हम नौकर छी का तोरा के? नहि, आ उ बकरी हमरा बकरी चरबऽ जाइ छलै तऽ ओहि दिना कहै छलै बकरी रोमि दे। बकरी रोमि दे। ओकरा बकरी रोमि दै छलै, हमरा पानि नहि लाबि देतै? बकरी रोमि उ रात गई बात गई, छोड़ ना। अखनी तो जैसे कभी से करता तोर कथी घर वाली छौ, गर्लफ्रेंड छौ? सार नहीं तन के छौ? हँ तरीके उ छियै। केना करै छौ? ओहि टोल के छियै ई से, ओहि टोल। हम सबके देखे के तोरा सबके फीलिंग्स आवे छै अंदर से? नहि, अंदर से नहि आबै छै हमरा, तऽ बाहरे से ओना हम कमाइ छलियै। बाहर से देखै छी छितनी मारे लग जेबो ने तऽ छितनी अगर में झपा ए, देबी। चार एना फूट। झपा देत, एना झपा देबी। देखी छौ। उ झपा देतौ, हमहूँ झपा देबौ। तोरा हम तऽ एना उगि जेबौ। उगि जेबो। ना, अपन वाला चाल देखा दे एक बेर। अपन वाला चाय देखा तऽ। गौबा गौबा। देखरा के मिर्गी छुप रहल केतना लगी। पागल छै तोरा और के दुनू टा के। ए थोड़ा बेसी बज नहीं, बुझली नहीं ने? तोरा बेसी बज। ए बाबा रे, गाल खड़के लाग देबो सार नहीं तो सार के बेटा। केना केना बोल ना शरम नहीं छौ तोरा? घर में मतार बहन नहीं छौ रे? ये तो तोरा के कथी कहे लागल छौ? तू कला यहाँ बदलै तक छी? गए आ बदलिया लेलु तऽ कथी भऽ गेलो, घटि गेलही? हां रे। कथी? कथी बदल लेलु तऽ घटि गेलही? घट गेली नहीं ता। देखी। या घटि गेलै। ड्रेस केहन लगे ना? केहन लगल अछि ड्रेस, नहीं देखले छी? तोरी के ड्रेस देखै छ? छौरी के ई सब तऽ नहि लगेतै। छै तेहन लगबै छी तोरा छौ। से लगेबी। हमरा के उल्हेते से लगेबै। हाँ तब दिख जेबी यही में। 1.5 फुट नहीं। ई लगे भी का ई लगे भी पहले लगेबे उससे हे गई करे से एना सुनही ना गई, एना एना सुनही ना। कथी सुनता? सुनही ना। तो दूर से बात कर ना, सटला बच गेला नहीं कान में कहे वाला बात है। ना सुनै अले बात ना कथी पता छै? कथी कहै छियौ? तू हमर दीदी बन जो। हाँ। जी या उ तोहर बहन बन जतो। हाँ। आई छौड़ी तेरा हमरा बियाह करा दे के उ छौड़ी के देखलिए ना तखन तो हमरा तो मन तो छटपट छटपट करैया। अरे बाजार खसुआ तू कथी हमरा दलाल समझने छी? ना हमरा हम अपन बहिन के हमर गाम समाज त बहिन छै त तू कभी बियाह हो भागो। कर के मार के खा दे। गए भागे, खो भागो, खो भाग गए गए हमरा बियाह पहिने कर दही गए। हमरा दोनों बड़ा ओइ नंग छे सा चिकन चिकन खेला दी। भाई के रे दुनू भाग त सार के दोसर भी खाओ ओकरा के ना तब समझेबै। सार नहीं त देखै छी छोड़ा सन केहन होइ छै? आबै छै तोरा रौद के आलू कोरेला कहै छै लहसुन कोरेला। हाँ कोई नहीं भेटतै ना तऽ छौड़ी सुन के एक दूटा बात कहबै तऽ पटिया जेतै छौड़ी सुन। छौड़ी सुन के चिन्है नहि सकने छै छौड़ा सुन। सार पैसा नहीं त भेटतौ ना तऽ चप्पले चप्पल मारबै तब एकरो के भेदा में घुसतै कि छौड़ी के जिसके ला से कथी होइ छै। मजाक समझने छै सब छौड़ी के मजाक।